गेल छै नहि गेल छै सब खाना साना पका के राखि देले छियै खाना देबै खाय लए तब ने जेबै हम कतौ गे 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 ओए हँ दैया कथी कतऽ गेल छौ गेल छै मने गाम दिस ए पैसा लए लन छै खेत रोपै ले छै खेत रोपै ले जेता पैसा ले ले छौ दैया हाँ। ले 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 हतो पैसा हमरो के गरीब छियो खाय ले नहीं छो जन कटि के खाइ छियो हमरो के की करबो ले ने काल्हि के जेतो जन में आइ के नहीं गेलो तऽ की भेलो दैया देखी तोरा आर के ना सब ना बहाना लगबैत छै बुझलिए देखी काल्हि खुआ नहीं जेता तो फेर ठीक नहीं हेतौ बुझली ना हेतो जेतो की काल्हि एकदम ठीक छै हाँ येतो अच्छा ठीक है चाचा हम बाबू के कह देबू बाबू के कथी कहबी नहीं की है ने बाबू के केना के बाबू के नहीं बाबू के नहीं कहबा कथी के हमरा मन में रखना रह पैसा ले लन पहिले छै खाइल के जेतो तऽ जन में हाँ तो वएह कह दे हमरा जाके बाबू कह देबो जे काल्हि जेतो जन्म बुझलिए अरे सुन न ओकरा जर बोखार लागल छै आइ के जे जेतो तऽ केना और जर बोखार लागि जेतो ने ताहि दुआरे काल्हि के जेतो हमहूँ वएह कहै छियौ ठीके छै काल्हि जेतो ने फेर हाँ ठीक छै ले हम जाइ छियै बाबू कह देबो ले चलिए जेबै सब से पैसा उठा लेले छै की करियो नहीं करियो हमे हे भगवान कथी करियो नहीं करियो घरमे एकोटा ने दाना छै सब से पैसा उठा लेले छै बहिन के ए कोने छी अल्लाह बोखार लागि गेल यऽ जर लागि गेल यऽ गेल छलियै चौक दिशा दवाइ दोकान गेल छलियै नहि दोकान बंद छलै दोकान बंद छलै चलू चलू बिछौना कर देब चलू बोलके जे कपार दुखाइ दो चलू जाइत पी देब अहाँके अहाँके हम जाइत दै छी ने जाड़ होइ छौ हमरा जाड़ होइ छौ मरबो कि जीवो यार जाइत दै छी ठीक वाला कपार हाथ फाट ने दै छौ बाबा कपार दाबि देना कपार बाबा फाड़ने जाइ छै कपार मरबो कि जीबो यार एहन बात नहि बोलू ने अहाँ अहाँके कुछो भए जायत तऽ हम केना के रहबै मालिक के लऽ लेने छियै पैसा आह, डर बोखार लागि गेल आब केना के जेबै ओकर खेत हम हँ यौ ओकर मालिक के बेटियो आयल छल आइ के भोर के कहै ले सुगिया भौजी जे है ओकरो पैसा ले लेने छियै आ डर बोखार लागि गेलै आ, छोटुआ जे है ओकरो ले लेने छियै 2 दिन के खातिर 2 दिन खटबै तब पैसा सतै छोटुआके छोड़ हमरा आराम करू ने काल्हि के हम कहले छियै तो कहि के आराम करू काल्हि के जे हमरा जर लगो बोखार लगो हम जाइ छी ओकरा सबके खेत रोपि देला आ नहि जेबै तऽ ओ सब की सोचतै कते पैसा लए लेलकै नहि एलै खेत रोपि देला अहाँ पहिले ठीक भए जाउ ने काम तऽ करबे करतै हमरा जाय दिअ नहि जेबै तऽ ओकरो के विश्वास टूटि जेतै तऽ कहियो पैसा नहि देतै कहतै फेकुआ ठकहा है फटहा है अहाँके बोखार लागल है केना के जेबै काम करै ले खोखी होइए अहाँके छोड़ि दिअ हमरा जा दिअ अहाँ आराम करू हम जाइ छियै अहाँके लिए हम खिचड़ी पका कऽ कुछो नहि छाल घरमे खिचड़ी पका कऽ राखि देलियै छियै उएह खा लियौ अहाँ हम जाइ छियै अहाँके ओने जेबै मालिक लगुन जनमे तऽ दू चारि पैसो लए के अयबै अहाँ ले दवाइयो ले हाँ कहू ने। आ ओने आबे ने तऽ चौक देने आबे, कनि गोटी लए ले है। हाँ, तऽ ओने से जेबै ने तऽ गोटियो लेबै। नून तेल सटि गेल छै रूम में, घर में। अहाँ आराम करू, हम जाइ छियै। ठेकुआ ए, ठेकुआ ए, की भेल ठेकुआ के? कथी कहै छियै, जर लागि गेल छै ओकरा। जर लागि गेल छ? काल्हि के पैसा आनि लेलक, जर लागि गेल छल। कल काल्हि भोरे जब खेत रोपि देलक, अखन नाटक कर लगलू तोर घरवला। नाटक नहि करै छै, बहुते जर लागि गेल छै। जर लागि गेल छ? पैसा बेर में जर लागबे ने करतौ, अखन जर लागि गेल छ। की करबै, हम जाइ छियै आइ मालिक के रोपि देबै खेत, अहाँके काल्हि रोपि देब तऽ कथी आइ हमर खजुआ भेल छै आइ के जे तो काल्हि रोपै ले रोपा के तू कथी करबै? ओते जन गेलै रोपै ले, ओ असगरे नहि गेल छौ। आइ जतियै तऽ ओ रोपा जेतियै ने सखी। मालिक के बेटी आइ भोरे आयल छलै कहै लए, तऽ कहै छलै पैसा लए गेलै, तऽ ओकरो पैसा गछि लेले छै, तऽ ओकरा जाय लए पड़तै ने काल्हि के। तोहर घर वाला ककर राखलो छै, ककर नहि राखलो छै, हमहूँ ठीका नहि लेबो मालिक तालिक के। हमर लए गेल छै पैसा, कहिया के जाके रोपि गेल। हमर कदबा देखी, ओहिना बाढ़ि हो जेतै, बाढ़ि ढुकि जेतै, रोपायल नहि जेतै हमर, बुझली ने? जर लागि गेल छै बहुते एकरा। ओते हम नहि बुझै छियै जर लागल छै की लागल छै। चुपचाप कहि जाके रोपि देल, बुझली ने? गरीब के दुख नहि बुझै छियै। हम नहि बुझै छियै गरीब के दुख। तोरा सब ने गरीबे छी, सब ने धनिके छी। नाटक करे में तोरा एक नंबर छी। हे सुगिया भौजी, तोरा बोका ले जब बोक की बोलते बाजार खस पड़ल छै बोका कहीं मौके जाइल। तऽ जाइ छियै हमे जाने। चल निकल ना, कते टाइम लगा दी? सुते दे ना ओकरा, चल तू। मालिक के अथी में जेबै। मालिक के अथी में नहीं जो पूजी, तोर घर वाला के आइ के हमर टाइम देना छलो रोपे के। ओना हमर कदबा करा गेल छै, बुझली ना? ओ लग बाढ़ि के ढुकि जेतै तऽ ओना बाढ़ि में देहा जेतै सब चीज। अहाँ सुतू, हम जाइ छियै ओकरे लग। हम नहि कुछो पूछै छी, बुझली ने? तोरा जाइए पड़तो। सुगिया भौजी। कथी भौजी भौजी करै छी? हम तोहर काम कहिया ने कर कहिया ने कर देने छियो। आइ हमरा एकासी मन खराब भऽ गेलो। ओते हम नहि बुझै छियै, बुझली ने? जाय पड़तो जन्मे तऽ जाय पड़तो, हम कहि देलियो। मालिको के बेटी आयल छलै। मालिक सालिक हम नहि बुझै छियै। हम जे कहली ने, ओ करे पड़तै, बुझली ने? जाके तोर हमर कदबा ओतऽ सब चलि गेल छै, तीनोटा बाकी छी, कदबा भए गेल छै। ओते नाटक नहि करे हमर लगन। भौजी, नहि मानबी तऽ एकरा दू फक्का चीर दहे। एक फक्का चलि जेतै मालिक में, एक फक्का तू लऽ जो। की करबै एक फक्का लए जाके? हाँ, बड़ जो सब डर ले गेलो भौजी। ए, सही में एकरा जर छ। अहाँके तखन जे कहै छियै जर लागल छै तऽ सुनबे ने करै छियै अहाँ। हम कहली भरि तऽ झूठो बजै छै फेकुआ के, कोन छै? आ एकरा दवा गोटी आनि के नहि देली? दीदी, घरमे कुछो नहि छै, एकटा दाना नहि छै, एकटा इएह तऽ कमाय वाला छलै, कते से दबाइ आनबै? गहनो गुड़िया नहि छै से बेच के दबाइ करू। कुछो रहते तऽ पैसा से ऊपर से मालिक से अहाँ से उठायल छल दीदी, ओहो पैसा के चोर कीन के आनि लेलियै। एकटा कुछो नहि छै, एक रुपैआ नहि छै घरमे। आइ साँझ के कथी खेबै, सुहा नहि छै। अने सुन फेकुआ, छोड़ि दे, नहि जो तू ककरो जन्म में, बुझली ना? ई बात कह जे तू बीचे बीच चीर दे लए के एकटा तू अपना में चल जो, एकटा मालिक में दे आबी कह के, ओनंग नहीं हेते। अने सुन, तोरो कहै छियो, तू घर वाला जरे रह, एकरा घर में आराम करे दे, बुझली ना? नहीं तू हमर जन्म में जो आ नहीं तू मालिक में जन्म में जो, बुझली ना? तू घर में रह, घर वाला जरे रह। एकरा जा तक आराम नहीं भेटते ने दे के, ता तक एकरा कतौ नहीं जाय दे। आ ई तू कहै छी ने पैसा नहीं छै तोहर लगल, हम ठीक है, तोहर घर में नून तेल नहीं छौ ने, हम जाइ छियौ घर से, घर से 5000 टका आनि के तोरा दै छियौ। एकरा बढ़िया जकाँ दवाइ कर। ओकर जकाँ हम कठोर नहीं छियै, छोटू मालिक जकाँ से जाइके जाइए पड़ता। ऊपर से तोहर बेटियो के ओकर भेज देने छलौ ने। ए फेकू, नहीं नहीं, नहीं करे। सुने, हम जाइ छियौ घर, तुरंते आनि के दै छियौ, ओकरा तुरंते दवाइ करा दे। औरत के दुख ने औरते बुझै छै, दोसर गोरे नहि बुझै छै। जोर भेल जाय हमरा। एको टेंशन नहीं ले, हम जाइ छियौ, पैसा भेज देबो आ कनिया तोर दवा आनि देतो, बुझली? जाने तोरा मन खराब ठीक नहीं तो मालिक कथी, कोई आबै छै तकर जन में नहीं जाए, बुझली? ए, एकरा नीक से देखे, बुझली? हम ताले तुरंते पैसा लए के आबै छियौ, हेतौ ने? ले। देखलियै सुगिया भौजी कते नीक छै, अपना सबके दुख नहि देखै लए ताहलकै। नीक हेबै तऽ सबसे पहिने सुगिया भौजीके खेत रोपि देबै। अरे फेकुआ, ए! अरे। हाल। ए कथी के भेल छै ओकरा आय? जोर लागल छै मालिक। आ जोर लगल छौ तऽ सब जन हमर चलि गेलै बा आय, आई घर में सुतल छै आय। लेकिन बहुते तबियत खराब। हमहूँ नहि बुझै छियै किछो, हमर खेत जा पड़तै। ए फेकुआ रे, उठ सब, चल चल, ओतऽ जल खाइ भी चलि गेल छै ओतऽ। मालिक आइ छोड़ि दे, नीक हेबो तब जो मालिक। कथी भागै छै नीक, हम से नहि हम बुझै छियै। हमर खेत में जाय पड़तौ, रुपैआ चक्सना लऽ लेली गऽ आँय। कपार फाड़ने जा हम मालिक। कपार फाड़ तखन कहै छली मालिक, हँ कपार फाड़ने जाइया आँय। रुपैआ लेबै ने मालिक, लऽ रुपैआ, हम हे अखन के चलि जेबै गऽ, घरो नहि जेबै गऽ, इएह चुराव आँय। हमरा राइते से जर चलि गेल हो मालिक, बहुत जोर। तऽ तोरा चलि छौ, कनिया जे छौ तऽ कनियो कमती पठा ने। मालिक काल्हि के जेबै तऽ नहि हेतै? काल्हि के रोपा जेतै हमर खेत, अब काल्हि जाके तू कथी करबह आँय? बहुते जर लागि गेल छै मालिक। तऽ बहुते जोर लगल छै तऽ रुपैआ एकदम छलै, रुपैआ के दबाइ आनि दह, तू चल आ छोड़ दे ओकरा फेकुआ के सुतै ला। मालिक। कथी भेलै मालिक? मालिक मालिक जे पैसा अहाँ देले छलियै ओ पैसा के नून तेल आनि लेलियै कीन के मालिक। नून तेल आनि लेलियै मालिक, नून तेल आनि लेलियै, ओहि पैसा लऽ के दबाइ करायब तऽ होतै नहि हेतै आँय? नून तेल आनि लेलियै मालिक। जोर नहि लागल छलै तबे मालिक, अचानक जोर लागि गेलै। ए अतबे दूर में एकरा जोर लागि जाइ छै। रे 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 फेकुआ चलू उठ, हम नहि किछो नहि बुझबौ, चल हमर खेत रोपि दिया। मालिक गोर लागै छौ। गोर लागै छै, अथी लागै छै, हमहूँ किछो नहि बुझबै। मालिक सबका खेत रोपा गेलै, हमर गहिर का डूबि जेतै गा हैं? ओहिमे जे अखन एक अछाड़ बरसा जेतै, एकोटा रोप हेतै हमर हैं? मालिक बुझो न, गोर लागै छै मालिक, बहुते बोखार लागि गेल छै। बहुते लागि गेलै, अखन के लगल छै हम किछो नहि बुझै छियै। हमर खेत में जाय पड़तै तऽ जाय पड़तै। मालिक ओकरा कुछो भए जेतै तऽ हम केना के रहबै मालिक? आ हमर खेत जे दहा जेतै तऽ हम कथी लऽ कऽ रहबै? अहाँके मालिक काल्हिो परसुओ रोपा जेतै खेत मालिक, आ हमर घर वाला के कुछो भए जेतै तऽ केना करबै मालिक? काल्हिो तू छट्टू मालिक मालिक छी कि मालिक के झड़ छी हैं? दुखिया के तो दुख नहीं बुझै छी, जब ओकरा मन खराब छै तू कहै छी चल चल कहि कऽ। सुबिया भौजी कथी ला ओना कर छी मालिक? कथी ला नहि एना करबै? ई मालिक से कि मालिक के झड़ छी, जब बुझै छै ओकरा जर लागल चाहे जन में नहि जायल हेतै तब ऊपर से कहै छै जाय पड़तो जाय पड़तो, तखन से हम की नहि सुनै छियै। तऽ ओकरा साथी तू यहाँ चल ना रोप दिया हमर खेत। कथी ला हम जेबै रोपि दै ला? आँय, हमर कदवा जे भेल छै खेत दहा जेतै तब कथी लऽ कऽ हम रहबै? हमर कदवा नहि भेल छलै खेत, हमर कदवा भेल छलै तब हम कहलियै मन खराब छै छोड़ि दही, हम एलियै पैसा दै लए तब ने तोरा एते बात सुनलियौ। लोग मालिक रहतै मालिक हरेक चीज मालिक के बुझै पड़ै छै, तोरा तू लोक ने दुख में साथ दै छै ने सुख में साथ दै छै, के साथ देबी लोक के? देखी कि मोरे मान भए गेल छै, ई बुझै छै कोनो बात? मालिक के नाम पे तू कलंक छी, तोरा हमको दया माया छौ दिल में नहीं छौ। देखिए फेकुआ खालत केहन भए गेल छै, मालिक के नाम पर तोरा दया रहती ना ई कुत्ता जकाँ भू भू नहीं करना फुटते, अगर कते मन खराब छै ओकरा पर चिचिया छी तना तू। हम किछो नहि बुझै छियै, फेकुआ जाय चाहे फेकुआ के घर वाली जाय, लेकिन जाय पड़तै। मालिक छी कि तू कुत्ता छी, कुत्ता जकाँ भौ भौ करैत रहै छी, जखने छी मन खराब भेल तऽ केना कुछ जेतौ, ओकर कनिया नहि रहतौ ओकर लगल तऽ केना कुछ दवाई आरू करके देतै सब चीज। बैठू मालिक। कथी बैठबै हम, हम बैठबै कथी? मालिक हे अहाँ हमरा जहिया बोलबै छलियै तहिया जाइ छलियै, जखनी हमरा कहै छलियै काम करि देलै हम जखनी काम करि दै छलियै मालिक, लेकिन आइ छोड़ि दिअ मालिक, गोर लागै छी। आ गोर नहि हमरा लागल बुझलह, हम ही तोरा गोर लागै छौ, हमर खेत चल रोपि दिह मालिक, और हम जे पैसा दै छी से पैसा तोरा हम देबह। हे नहि सकब। अने सुन कहै छियै मालिक, मालिक लोग के गाम के एकटा मुखिया होइ छै, ईमानदार आदमी होइ छै। दया देखी तोर बाप केहन छौ, लोग कथी कहै छै मालिक गाम के मुखिया होइ छै, भगवान होइ छै एकटा, उ केनो केहन गरीब गरीब के उ नया मया करै छै, तोरा ई ई कुत्ता भए गेल छौ। ओए तू हे तोरा गार कथी ले पड़बो तोर बाप के, तोर बाप कुत्ता छियो आ कुत्ता कुत्ता रहबे करतौ। ओए हमरा नहि समझा बुझली, तोरा जहाँ 1000 आदमी हमरा आगा पाछा चलै छै। उ बुझ लियो तोरा 1000 आदमी तोरा आगा पाछा चलै छौ, तोरा तोरा दिल में पास में दिल नहीं छै एको रति न, कठोर छै तोर कठोर। ए बाबू सुन तऽ। हाँ। कथी गलत छियै? कहै छै तोरा एकरा खेत रोप देला गेला। ए जब तक हम कहना रहियो भोर में सुबह में गेल रहियो त हम कहना रहियो ना, हाँ, बाबू के मन खराब छै फेकुआ के कहना रहियो कि नहीं कहना हाँ, हाँ, रहियो? कहने छलियै। हैं? तोरा पटेल हम देख एनी कते हालत हमर खराब छै, भोर में कहना रहियो चिकन से त कहना रहियो खेत जाय के कहना रहियो फेकुआ लाबै ला। हैं? तो अपन कुत्ता नै लक्षण जे छौ ई नै छोड़बी तू, एहन छी ना तब तोरा अपन मालिक नै मालिक तोरा था छै गौ। हैं? एहन फेकुआ छै, फेकुआ नीक रहै छै, एको बेर नै कहै छै नै जेबो कतौ। हैं? अखनी दवाई दारू पैसा तो लके अभी जे है से 10 टका टका 20 टका 1000 टका 150 सौ के देबी त आबै छै फेकुआ ला फिन फिन करै छी। तोरा कुत्ता हाथ लक्षण नहीं तो बाबू कहियो नहीं जिंदगी में, बुझली ना? कुत्ता नहीं छी अभी रोड पर से तो बात दिमाग में सोच लिया। मालिक। हाँ। आइ छोड़ि दे मालिक, हमरा जर छूटतो ने मालिक तऽ हम 2-4 कट्ठा बेसिए रोपि देब। अरे फेकुआ सुन, हमरा आब आँखि खुलि गेलो, बुझली फेकुआ? ये हमर बेटी जे कहलकै ने तऽ हमरा आँखि खुलि गेल। अरे तोरा जे करऽ पड़तै, हमरा जते पैसा लगतै दवाइ कैला तते पैसा तोरा दू। अगर हमरा 10 कट्ठा खेतो बेचऽ पड़तै तऽ हम बेच के फेकुआ तोरा हम दवाइ करबो। लेकिन ई बात सही छै फेकुआ, जखन तोरा हम जे कहै छलियौ से तू करै छलही आँय। लेकिन की करबी फेकुआ, अखन हमर बेटियो हमरा कुत्ता जहन दशा केलकै, कुत्ता कहलकै। अरे तोरा लेल हमरा अखन जाय पड़तै दवाइ करबै ला, अखन जेबै, अखन तू चल दवाइ करा देबो तोरा, जे करऽ पड़तै से हम करबै। मालिक के करतब आब हम निभेबै, बुझली फेकुआ? चल तऽ चल, ए अगर लो चलो चलो, जते पैसा लेतै तते पैसा हम देबै। आब मालिक के हमरा तोरा गर्व होइ छै, बुझली ना? आब तू मालिक के जे मालिक के नियम छै कानून छै से आब तू अपन निभा रहल छी। अखन फेकुआ के देखली कते जर लागल छल तब आब तू कहै छी चल चल कह के ले तऽ लकड़ा। आब तोरा हम गोर लागि के अपने कहै जे तखन से कहलियौ हमरा माफ कर दे मालिक। आ तोरा हम हृदय मन से मालिक मानै छियौ। हेतै हेतै। की बाबू? हाँ। बुझलियै? हाँ बुझलियै बेटी। गरीब दुखिया का, गरीब दुखिया का जे सहयोग करे छै ना, हाँ। हर चीज में सहयोग करे छै ना, उ मालिक है छै, बुझली ना? हेतै बेटी। गरीब के ना छी, लेकिन ओकरा नीक से मानबी ना, गरीब दुखिया का कनी सहायता करबी, उ तू मालिक। हेतै बेटी, तू आँखि खोल दे। रे फेकुआ चल, हे लो चल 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 लो। मालिक। हाँ। अहाँ सब बड़ उपकार केलिए। अहाँ सब एते बात केलिए तऽ कनि हमर मन हल्का भऽ गेल मालिक। हमरा तऽ 1 कट्ठा खेतो नहि है मालिक। हम अहाँके और सुगिया भौजी के और दैया के कहियो नहि बिसरबै मालिक, मरियो जेबै तऽ नहि बिसरबै। अरे फेकुआ, अरे आब तू की मरबी? अरे तोरा लगे हमरा जे करऽ पड़तै, जान दिअ पड़तै जान देबै, लेकिन आब तोरा इलाज करा के ठीक करा के रहबे करबै। ए पकड़ रे, पकड़ दैया रे, पकड़ ला चलता फेकुआ के ला चलता, चल हॉस्पिटल दवाई करा देबै। हम ठीक से पकड़। हम तऽ चल। कहलियै आब मरि जेबै ना मालिक। फेकुआ कला मरबी तू? लेकिन चल, चल। अहाँ सब हमर भगवान छियै मालिक। आ चल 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 जल्दी इलाज करबऽ पड़तै।